सब गोटाके प्रणाम, जय मिथिला जय बिहार। जेनाकि हमसब पिछला वीडियोमे सिमरिया घाटके क्लिप चलेलहुँ और सिमरिया घाटके जे काज भऽ रहल छै, संजय झा जे राज्यसभा सांसद जे कहने रहथि 3 दिन 4 दिन पहिने एनडीए के गठबंधनके नामांकन समारोहमे, रामप्रीत मंडलके समारोहमे, ओकर पड़ताल करैके हमरा सबके काज रहैए। कोनो भी सच्चाइ जे एसपी साहब को या डीएम साहब को या कोनो पदाधिकारी होइ, ओहि गपमे कते सच्चाइ छै, ओकर जीरो टॉलरेंस पर लोकेशन पहुँचू जाँच करैके। चलू मन के बात मिथिला समाचारके एपिसोड नंबर 407 यऽ, 406 सिमरिया घाट 407 यऽ। आउ जनै छी ई बेगूसराय के एरिया पड़ै छै, गिरिराज सिंह कद्दावर नेता बीजेपी के उम्मीदवार छथिन। तऽ आउ जनै छी जे बेगूसराय सिमरिया में मोदी लहर छै कि गिरिराज लहर छै कि लालू लहर छै, से हमरा संगे बात करै की जे जनता जनार्दन छथि, हिनका जनै छी मन के बात जे आखिर की चलि रहल। की नाम भेलै सर अहाँके? अविनाश चंद्र झा। अच्छा, की मोदी लहर छै अहाँके लोकसभा में? हाँ हाँ, मोदी जे छै, मोदी जी तऽ जे है जितबे करथिन ई क्षेत्र से। जी गिरिराज सिंह कते से बढ़ल छै? ओ अजय बहुमत से जीतथिन जे है। अजय बहुमत से। जी। अहाँके मोदी सरकार के सबसे नीक काज कथी लगैया? मोदी सरकार जे है विकास के काज करै छथिन। अहाँके सिमरिया घाट मिथिला के जीर्णोद्धार कऽ रहला हन, ई जे है जरूरी रहै। आ कोनो ऐसन नेताके जे है चाही रहन कि जे है मिथिलाके संस्कृति पर या प्राचीनता पर ध्यान देथिन। ई तऽ अहो सौभाग्य है कि अहाँ गंगा कातमे मिथिलाके जे है सीमा पर छी। आ तऽ की लगैया ई सिमरिया घाट के बने में कते समय लगतै लगभग? ओ समय तऽ आब लगभग पुरि गेलै हन, आब तऽ जे है जएह दिन बचल है। हाँ, यहाँके 24 तकमे जे है ने जीर्णोद्धारके काज पूरा भऽ जैतै। जानकी पौड़ी, जानकी मोदी जीके देल हन, जानकी पौड़ी बनतै तऽ जे है आरो विकास हेतै। गिरिराज सिंह जी जीत रहल छथि अहाँके क्षेत्रसँ? जी एकदम, हमर सबके तऽ जे है आशीर्वाद हन हुनका कि अजय बहुमत से जीतथिन। की नाम कहलियै? अविनाश चंद्र झा। अविनाश चंद्र झा जी, अते घर भेल ना? हम ऊपर बजरंगबली मंदिर के पुजारी छियै, ओ पुल पर ऊपर जे है। और की जनता जनार्दन से हमसब बात करै छियै। की नाम भेलै साहब? जी धर्मेंद्र झा। की लगैया गिरिराज सिंह वर्सेस महागठबंधन, 40 पार प्लस 400 पार, दूगो नारा बीजेपी में चले छै, तऽ एबे गिरिराज सिंह कते पार? गिरिराज सिंह बहुत बढ़िया बहुमत से निकलेंगे, उसमें कहीं कोई दिक्कत नहीं है। कोनो दिक्कत नहीं छै। जी। एहिठमा कोनो मतलब निर्दलीय या महागठबंधन कोनो एपिसोड एहिठमा नहीं चले वाला छै। जी नहीं, गिरिराज सिंह के टोटल एरिया छै से टोटल हुनके गिरिराज अंदर सिंह में। के। जी। ठीक छै। की नाम भेलै सर? हमर नाम भेल त्रिपुरारी कुमार झा। त्रिपुरारी कुमार झा। तऽ की मोदी जी के अहाँके संसदीय क्षेत्र में खाली सब मोदिये छथिन, तऽ की लगैया कते पार गिरिराज सिंह? गिरिराज सिंह अजय बहुमत से विजय हेतै, तऽ कोनो मुकाबला नहि छै। मतलब लहर पूरा काज कए रहल पूरा छै, प्लस काजो भेल छै। प्लस काज जे किछो सिमरिया में तऽ ओहन काज नहि छै हुनकर। हाँ, लोकल स्तर पर। लोकल स्तर पर किछु काज छै ने, आ प्लस जे छै अबै जाइत रहै छथि। आबै जाइत नहि, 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 आबै जाइत रहै छथि। आ मानि लिअ जे एम्हर मोदी जी के मानि लिअ जे नाम पर हाँ, बेसी हाँ, बोलैत हाँ, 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 हाँ। चलू ठीक छै, धन्यवाद। तऽ वएह कहलहुँ मोदी लहर छै कि नहि छै, हमसब कहबे केलहुँ पहिलुको वीडियोमे, अखुनको वीडियोमे कहि रहल छी। अखन जिला पार हमसब कए नहि रहल छी, हमसब स्टेट पार कऽ रहल छी। भोरमे दोसर स्टेटसँ भेटै छी आ भेजै छी पड़ोसी राज्यसँ जे आखिर ओहिठमा मोदी लहर छै कि नहि छै। भले ओ ममता बनर्जीके ई सस्पेंस हम अखन राखब, ममता बनर्जीके स्टेटमे जायब या योगी जीके स्टेटमे जायब से हमसब अहाँके वीडियोमे मालूम पड़त। आओर किछु बुजुर्ग छथिन। की सर की नाम भेलै? संतोष कुमार झा। तऽ की लगैया मोदी लहर छै अहाँ गाँवमे? बिल्कुल मोदी लहर छै। तऽ कते गिरिराज सिंह कते पार? पूरा पार छथिन हुनका। महागठबंधन कोनो प्रत्याशी कोनो एकदम नहि? मोदी जी के 400 पार के जे नारा छै जी। ओ हुनकर पूरा भऽ जैतनि। हाँ। जी, पूरा जनता सब हुनका साथ छनि, सहयोग दै छै। साथ साथ में गिरिराज बाबू के भी यहाँ से बिल्कुल लहर गिरिराज जी छै। आबैत रहै छथि। जी हाँ, आबैत रहै छथि, भेंट करैत रहै छथि। मिथिलांचल के भी यहाँ सिमरिया धाम के भी विकास में वो अपनो लागल रहत, साथ में संजय सिंह मुख्यमंत्री, सब आदमी के आ बीजेपी के नेतागण भी सर्वेश बाबू आर सब कोई लागल छला, जैसे कि अपन मिथिला में सिमरिया धाम के एते विकास भेल हन। सिमरिया धाम का विकास भेल हँ। एहि बेर मोदी 40 पार 400 पार बिहार सरकार के राज्य मंत्री प्लस केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह के ई क्षेत्र छनि, तऽ हमर सबके कर्तव्य बनैत रहए जे जीरो टॉलरेंस पर की जनता जनार्दन से स्टेशन से लए कऽ एतऽ तक हमसब बात केलहुँ। काफी सारा युवा चेहरा छथि, काफी सारा बुजुर्ग छथि जे कए गो इलेक्शन ई सब देखने हेथिन, वएह कहै छथि जे एहि बेर जे हमर गिरिराज सिंह जी जे काज केलथि हँ सिमरिया धाममे, संजय झा तत्काल अखन जे शपथ लए कऽ एलथि हँ राज्यसभा सांसद, हुनको कर्तव्य निहित छनि जे सिमरिया धामके एगो पर्यटन स्थल बनबैके लेल योगदान छनि। प्लस बहुत सारा उपलब्धि छै सिमरिया घाटके। ताहि दुआरे एहि बेरका जनता मोदी जी 90%, 10% गिरिराज सिंह, मतलब मिला जुला कऽ 100% सपोर्ट हिनका सबके छनि बीजेपी गठबंधनके और अतुका उम्मीदवार गिरिराज सिंहके। लोकसभाके क्षेत्र है, एपिसोडमे कहबे केलहुँ 407 रहए। फेर हमसब भेटै छी भोरमे नया एपिसोड लए कऽ। एहिबेर जिला नहि बदलबै, एहिबेर स्टेट बदलि कऽ भोरमे नया स्टेटमे भेटै छी। ओतऽ मोदी लहरके कुछ बेर कुछ जनता जनार्दन सब मैथिली तऽ नहि चलतै, हिन्दीएमे या जे भाषामे चलतै। फेर हमसब भोरमे भेटै छी नया अहाँके राज्यसँ। सब गोटाके जय मिथिला, जय परिवार। जेनाकि एहिबेर जमुई टॉप केलकै हँ वोटिंगमे। फेर अहूँ सबके रिक्वेस्ट यऽ, 7 मई झंझारपुर लोकसभा, 20 मई अहाँके मधुबनी लोकसभा, डीएम साहबके आदेशानुसार 70 पार करबाक छै। वोटिंग परसेंटेज बढ़ाबियौ, एहि बिहारके उद्धार कराबियौ, अपन गाँवके उद्धार कराबियौ, ताकि एगो नया समाजके नया सरकारके गठन भए सकै। सब माता बहिन से पैर छू कऽ नमस्कार करै छी, गोर लगै छी जे अहूँ सब पोलिंग बूथ पर एबै और अहाँ सब वोट खसबियौ। जय मिथिला, जय परिवार। सब गोटाके धन्यवाद, गोर लगै छी, नमस्कार।